कुर्ता पहना ना तरीका कुर्ता पहनबे चल ना गांव के नजदीक पे अबे ने लग आबि जेतै त पहन लेबे ने चल ना तोरा ओताही त कहै छै कुर्ता पहन ले आ मामा घर जबा त मामा मामी कथि कहत तोरा ह ओते ठंडी लगे रे रे घर के जब बुझबे जे आबो वाला छियै ने आब पहुंचा पहुंचा वाला छियै त पहन लेबे चल ना ओते जाड़ लगे हे हमरा सब के जा रहे जो गई हमरा सब के समय में जार ने ठार भोरे से सवेरे से काम धंधा में लागल रही छलै की जार हेतै ओते हवा बहे तोरा कहै छै मत पहन लेला के कथि लाज नै लागे ह रौ ससुरारि हमर छै तोर के त नानी गाम छै त हमरा लाज हेबन तोर के कथि के लाज त जाल ना केकरा लाज लगे केकरा देह पर थूक फेकते से देखिया ने ओता ही रौ नै फेक चल ना ओ त जा लगबै ने त पहन लेबै टेंशन नै तू भेल ओल्ड फैशन हले चल ओल्ड फैशन आ बगलोल फैशन करे की बैकला न बाबू रौ चल ना रौ भारी लगे है हमरा लगे भारी आबि गेली या छी वएह घर छौ मामा के चल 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 तू कते दूर से चलेब के कहै छै ओता ही घरे पैसा वाला घुमबै आ उ टर्निंग के बाद दोसर घर वएह मक्के चूस आदमी चल या आबि गेलै त आज दिक्कत कथि तोरा त सब दिन नाक लागले ह रे रे सीधे चल तू हमरा चल पार ले चल पार अरे बार बेसी दिमाग नहीं लगा चल भरे के भरे जा बड़ाई छै पार एहि दुआरे के हम कोनो गाम के मतलब कोनी अबै ओ तू कुर्ता पहना ना घर चले ले एबे रे कुर्ता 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 चल चले लिए कम से कम त आप पहन लाबा हो घर त नजदीक चल ले अच्छा ले हम पहने चले हां पहन जल्दी अरे आ कुर्ते ले थे रे गे my बाट में का तो खसा लेल के बुझाई तोरा तब भी त हम कहै छले पहन लेला पहन लेला तैयो तू ने पहनला तोरा कारण से खाली तू छोड़िया तोरा कारण से खाली बुझली कि ने कतौ जतरा पर में कटर कटर क क क क बोलत रही छै हम सब कथि के लियो ये बतेला त देबो अखनी हमले के कथि करियो तोरा तोरा सब के ने हम सफरा क दो हम बताबै बुझला कि ने पर नानी गाम करजी ने अब अब ये है तोरे कारण से तोहर कारण से हर ले कुर्ता हमरा कारण से कथि केला घंटा गिरला हां मुहे में बजला त देबो हम अखनी हुराइट के हम पार से पार कर दबो हम चिने छै कि ने गलती करे खुद थोपे हम छोड़ हमर सोसाइटी हम एहने जाब की भेले चल चल तू एहने चलबा कथि कहते कथि कहते कुछ के चल हमरा आर के थोड़ा नाक कटते तोरे नाक कटते सोसाइटी कथि नाक कटते के नाक नै छौ साइड से रहौद नै छै की नाक कटते चल बात करै छै चल ना गाड़ी की है त सुखा लगबे करता बर कोदार कहां है कत दुनी छले अही त राखने छलिए गोबर नै ढाबे त केना पततै महीना भर जेतै बा कते कोन कन्नी क देने है यो ना भगवान देखो की चाहिए है में आदमी सब मर जाय है तहन हम अथी पर अथी कथि के न्यूज़ में सुनलिए कि दूटा बच्चा मर गेलै दूटा बुढ़वा बुढ़िया मर गेलै से बात से त ओहिना न्यूज़ सुनै छै आ फ्यूज सुनै छै हां गायो भैंसी के रखनाइ मुश्किल भ गेलै एते ठंडा है कतनो घूर क दै छी त गाय एगो बात कहिया चिचियाइत रहे आय ओ नै छलौ बुढ़िया दीदी ओकरे घरे से फोन कइने रहिए कहिए कैला नहीं अबै छा आ my मरि गेलै त ओकर सबके मामा गाम कैला धिया पुता के छूटतै पीपी सबके कहले जे आब न कोनो बात नहीं एक साथ खेबा त हमरा कथी भ जेतै आब जो नै बेजे एक साँझ खाते दुइयो साँझ खाते त कोन घर में कनका आदमी सब रहते त नीक रहते ना हां त कहलियै या त कल के बालू आबै आब कहिया से अब हमरा सब घर में कोई नहीं आबै अपने के घर मामा के घर या छो मामा के घर गए मामा के घर के पहुना आयल या क्या ना है लवली ठीक है ई उतार तो है बौआ ठीक है मामा है यो उतार रखन का भारी है कथि सब लगे हमनी को गोर लगी है गोर लगे छै मामा के रहू के रहू खुश रह जुग जुग जीवा क्या ना है पहुना एकदम ठीक छै ठीक है गोर लगे छै मामी ए सब दिन तोरा रह गेला आ हो कोन ढंग के है रे तोरा सब अपने सीट साट में छै हमरा पहुना के ओहिना ओकरे धन लगा पहुना के पहुना तोरा पहुना के त लाजे न लगे हा कहलिए कुर्ता पे पुना त कुर्ता कैला ने पहनला हैं कुर्ता एते ठंडा में ना रहता ठंडी में नहीं नहीं तू हट छा कहा ना हम हट छियै सेक्सी छियै त हमरा गरम नहीं लगे ठंडा नहीं लगे है नहीं त कनकनी जे भेल है पहुना हे आइ हो तोरा जे है से बूढ़ भ गेला धिया पुता जे है से ओते सीट साट में रखे छै अपना लेबा त नै हमर दीदी कहैत रहे हम मरि जबै त कुत्ता के हालत होतै एकरा आ सही में भ गेलै बाहो हमरा वाला जैकेट पहनला ना नहीं रे बुआ तू धिया पुता तू ही लगा हां केना करी मामा हो आँय? एकरा हम कहै छले कुर्ता पहनला हाँ। आ कन्हा पर धेने छले आ कतन कतन जाके गिरा लेलके बुढ़वा हमरा संगे हुल बैठल छलै। चुप ना गे कोन ढंग के बुढ़वा छ हो तो ये नहीं आवा बैठ दियो ये बैठ बैठ बूढ़ पुरान जे बूढ़ पुरान जे मेजमान अबे ओकरा लोक नीचा ने बैठा बैठ ए रौ सार हे हो सार हो सार एना करबा बैठ ना केना करै छियै बैस न गे हम तो त ई कहै छै बियाह भ गेल तहिया से नहीं जाइ छियै जीजा सुन न नहीं त हम खेली सुन न कहला हमर वाला आंगी लेबा तोरा वाला आंगिए टकिया लेबा। तोरा घरो वाला के लग जेबा my गे कथि कहै है नहीं नहीं से कहलिए घर वाला के लेके जब हम कहलिए हमरा वाला लेबा नहीं त घर वाला के ल जेबै त अहूं पछा पछा एबै ने हमरा लगा कत जबा हो रे सार तोरा लग जेबै त तोहर कनियो एतौ ने कनिया कैला त कनिया के सिखा देबै 2 दिन त तोरा भारी लगबा ये एक जग पानी ढार दिए नहीं रहे ढार दिए पानी नहीं ढार नहीं नहीं हौ एगो बात याद पड़ल की तो सुनने रहिए तोरा गांव में हल्ला रहे ए रुको ना गपे सब करबा। हां पहिले उ सामान तमान की के नहीं राख ना बौआ के बौआ धाय त घर धाव त घर में कते बड़का बड़का भ गेलै बाप रे बाप त नमहर भ गेलै। हां उहे त कहै छियै जब हमर दीदी मरलै तब त सब गोटा कोनै खीजे हम दूटा सुगा सन सन बच्चा रहे हमरा सबके बड़ दिक्कत भेल कहलियै अबै अहुठमन रहबे खेलेबे कोनो बात नहीं त सुनलियै एकरा गांव में जे कहाँ ने पहुना बियाह करी वो बियाह के बात की भेल हे नहीं नहीं हां लाज नहीं होय अहाँ के बियाह करबे बुढ़ारी में कहिया कह कहिया बात के कहलक अहाँ सब बिना बजले के तो कह बिना बजले थोड़ी हवा में अथी उठे है से आग उठे नहीं नहीं हमरा ई बात सब नहीं बदल छै हम सोचनी छै राम राम बात हां त बिना बजले बिना बजले बिना बजले होना ए साथ ओ तो बियाह करबा ई दुओ प्राणी ए ए साथ अच्छा बियाह करबे तो अपन कनिया से कह दे आत्मा के हमरा नहीं मजाक के लिए चार दिन ए मत ए मजाक नहीं कह दिया मजाक केलू कहू त सरोजनी का यार हमर सार के ते प्यारी कनिया दुलारी छै हम केना बना तोरा जे कहलका ने झूठ कहलका। हां झूठ कहल हां तोरे बहिन लबरी जे हसे बजला भाग छोड़ झूठ बजने हते। हां झूठ तोरा मजाक केना होत हो त वो बुढ़िया नहीं थोथिया वेहे लबरी सौतिन के काम नहीं हम हमरो संगी के एकटा बियाह भेलै ने पौने के गांव में। हां घर के पड़ोसिए। हां हां उ बजै छलै हमरा फोन क के नहीं नहीं उ सब झूठ बजै दोसर बियाह करे बुढ़ारी में हम कहली कि माई के माई बुढ़ारी में ढिढारी के धिया पुता जवान हो गेला धिया पुता के बियाह कर दे अपने ढिढारी उ सब झूठ बजल है त तू बाते ने बुझै छै तोरा झूठ बजल है। आ गई गई सुन ना काने जे लड़की रहे ना से दू बच्चा के मतारि रहे आ कही त ओकरा से बियाह होत हमर भगना भगनी के कते कष्ट होइते एहन हम दूटा से नहीं करे वाली छियै दूटा एक रंग के लबरा छा हो ए त मतलब कुम्हारे से करे के मन है नहीं रे रे तेरी तेहन नहीं कुम्हारे से करबा नहीं का तेहन बात नहीं छै नेंगरी हक देबो हम करबा करबा भगरी गा तू करबा हे दिमाग खराब कर भुन्नी भैंसी है हम दिमाग खराब नहीं करबे या द्वारा हमने अपने सुधार पुधार की जीजा जीजा करना हो जीजा ए हाय हाय जीजा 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 हो जीजा आ गुदु गुदु हे हम कोनो खरके नहीं सर दिमाग नहीं करते बेले ला ले पानी देते से हेबे नहीं करते ले ला ले तक से मजाक करके पानी ढारला हे बुढ़वा एना नहीं कर हमरा कह दे छियै पैसा न माफी माफी कर देबै ओ मजाक करे वाला छता मजाक करे के कोई हिसाब होइ छै ने कुछ आइ आबै छै आइ नहीं हिसाब करू कथी वाला बाव हो कथी भेलै हां रो ई से त हमरा परेशान करके धऽ देलक त बौआ के कैला मारै छ नहीं मारिए यहाँ से कोई जीत कल नानी गाम नानी गाम त हम नहीं आबै त कथी भऽ गेलै आइ हो तोरा हम कथी मांगि लेलियै हैं तोरा ओते दिन पर नानी गाम मिली तू ओहे झगड़ा कर लेल है झगड़ा नहीं करिए आदमी दिखाने को नहीं हमरा चला घर में तू घर में चला घर घर में कर सुन ना घर में जेबे करते एनी आ आ जाय छी आ जाओ आय आय सुनू ना पहुना के स्वागत सत्कार करू ना कथी से करबे गोबर से कि गाय के मुंह से पूरी खेबा नहीं पूरी सूरी नहीं खाब खीर खेबा नहीं कथी लकेला घरे से मुर्गा आना ना बड़ी होते त आ दू पीस के साथ में अपना सब से घराइसी आ फराइसी हमने बुझे तो कथी लकेला हा मोटा में ए खीर पूरी था खीर पूरी खीर पूरी खेबा ना हम सब त खा के एली ने घरे से ओ त बियाह केना करबा तू हमरा नहीं कर बियाह ए होला नहीं कर ए के बुढ़ा के बड लोग चल ना उंगरा उंगरा के लगा रंग धार देबे चल रंग धार देबे पानी हम रंग देबे कैला से अपन जीजा है रंग देबे तही दुआरे हमने आबैत रही जैसे के एकरा सब के बात के चक्कर में पड़ के हमरा दिमाग खत्म हो गई छा फेर आबि गेलै करे छौ कैला कैला ना बौआ गे हां देखी ना केना करे तोहर बाप मजाक कोने कर दिया ये बुढ़वा बड़ा तोरा के मारते रे खाली मारे है हमरा सुहाई नहीं छी हां उहे रहो देख के डराया तब ना हमरा हाथ सुहाई घर भर नहीं सुहाई जब तू बियाह नहीं करबो हो नहीं केलो हो हमरा दीदी पर जब तू रह गेला तब दूटा धिया पुता के कैला मारे छ बड मारे मारिए नहीं त तोरा देख के डराय है कहे जे मामा तोरे देख के डर होई है कैला मारे छी सोना सन गलती करते त नहीं मारबै मामा हो हैं ओ इतना भात कर के उधिया गेले तहु लागी बड मार ए गदैया गदैया ये ई बात मारता बुढ़वा के ए ए बाबा ए ए रुक आ गई इनका बुढ़वा के मजाक कर बुढ़वा गुदु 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 बौआ सब के केना करे देखी त बूढ़ में ओना ठिठिया बात लोग की करता हे बौआ के कैला मार तू ही सबरा नानी गाम में आज के बाद हम कहियो घूम के नहीं बोल रात आर त मर काना लगले ससुराल में आबि के काना लगले देख बेसी मजाक हो गेलै हे ओहिना करै छले दिन रात हम मामा हो एकरा एनाहिते करबा ने तब ठीक रहत तब ही अपना चाइल पौत ये ना कर 4 दिन के बाद तू जइहे ना हाँ। त फेन कहिया मामा गाम चल कोनो काज कर ले भगवानक पूजा आ बजाबा फेर गुदगुदी लगा के देह पर कूद एनाहिते तू करिह तब दिन कह दिया कथी मामा के दोसर बियाह है त अपने चलि एतै गे चाहियो नहीं तिल के या गे।